कहबाक लेल तऽ बसंत पंचमीक संग बसंत ऋतु आबि गेल अछि। बिहार सहित मिथिला प्रक्षेत्रक लोकके अब कनकनी वाला ठंड सँ राहत सेहो भेट गेल छनि, वा एना कही जे ठंडीक औपचारिकता शेष अछि। भोर आ साँझ मात्रे ठंडीक अनुभूति भऽ रहलैए। दिन दुपहरिया में गर्मी लागब शुरू भऽ गेल अछि। मुदा ई सब देखलाक बाद जँ अहाँ ई सोचि रहल छी जे एहि बेरुक जड़काला चलि गेल अछि तऽ अहाँ गलत छी। वही कही जे सावधान भऽ जाउ, कारण मौसम विभाग अलर्ट रहबाक अनुमान जारी केलक अछि। से की छैक मौसम विभागक अनुमान, किया रहबाक छै सतर्क, एहि वीडियो में यह खबर सविस्तार कहब। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। मौसम विभागक मानी तऽ सर्दीक थर्ड वेव मुहथेर पर अछि। 1 फरवरी से एक बेर फेर ठंडी घुरि सकैया आ ई 4 दिन धरि हरान करत। अनुमान छैक जे एहि समयावधि में दिन आ राति तक पारा लमसम 4 से 5 डिग्री सेल्सियस नीचा खसि सकैया। तो तई माघी पूर्णिमा अर्थात 5 फरवरी के बाद पुनः मौसम करौट फेरत आ पारा ऊपर चढ़ब शुरू हैत। मौसम वैज्ञानिक सभक मानी तऽ एहि सालक मानसून आन वर्ष सभक तुलना में कमजोर रहल, जाहि कारणे एहि बेर बेसी ठंडी पड़ल अछि। वैज्ञानिक लोकनि के स्पष्ट मानब छनि जे जाहि वर्ष मानसून कमजोर रहत ताहि बेर कोल्ड डे आ कि कोल्ड वेवक इवेंट बेसी होइत छै। एकर अतिरिक्त मौसम वैज्ञानिक लोकनि सब जनौलनि जे 30 जनवरी आ 31 जनवरी दक्षिण आ पश्चिम बिहार में बरखाक संभावना सेहो छै। जाहि कारणे 1 फरवरी से सगर बिहारक न्यूनतम तापमान 2 से 4 डिग्री धरि नीचा खसि सकैया आ न्यूनतम तापमान घटि कऽ 4 से 5 डिग्री सेल्सियस धरि पहुंच जेबाक अनुमान छै, जाहि कारणे ठंड बढ़ब स्वाभाविक छै। एहिठाम अहाँके इहो बुझब जरूरी अछि जे एहि बेरक ठंड राज्य में पछिला 64 बरखक रिकॉर्ड तोड़ि देने अछि। से भने बसंत आगमन भऽ गेल हो, मुदा एखनो हमरा लोकनि के एकाध सप्ताह लेल सतर्क रहबाक बेगरता अछि। आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया के हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर .com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय, नमस्कार।